नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपने सबके स्वागत करै छी। आइ हमसब जनकपुर धामके राम चौक पर छी, जाहिठमन दशमीके तैयारी एकदम जोर जोरसँ चलि रहल अछि। ओहिके बारेमे जानकारी लेबऽ आयल छी। कहै छै कि दशमीमे मैयाके जते रूप छै, 9 रूपके पूजा होइ छै, आ सङ्गे एहिठमनके जे झिझिया छै ओहूके बारेमे सेहो, झिझियाके तैयारी केहन चलि रहल छै आ दशमीके जे सजावट सब छै, ओहि सबके बारेमे बातचीत करब। अपनेके शुभ नाम? नवल किशोर यादव हमर नाम। नवल जी, जनकपुर धाममे दशईके तैयारी केहन चलि रहल छै? दोसर सालके तुलनामे एमकी दाबर अहाँके जनकपुरमे बहुत भव्यताके साथ अहाँके दशैं धूमसँ मनाबऽ जा रहल है। कैला कहै छी, ई अहाँके देश ही संहितामे गेलाके बादमे जनकपुर एगो मध्य प्रदेशके सदरमुकाम है गाँवमे, आओर जनकपुरके जे सवाल अबै छै तऽ स्वाभाविक गाँवसँ शोभा सुन्दर बनबऽके लागि जनकपुरमे भव्यताके साथ लोक मनबे करै छै। आओर तुलनात्मक कहबै तऽ एमकी दाबर अहाँके भव्यके साथ पुलिस प्रशासन अहाँके सुरक्षाके दृष्टिकोणसँ जे देख लिअ, एमकी दाबर हमसब राजनीति करऽवला लोक छी, ओहू दृष्टिकोणसँ जे देख लिअ, एमका अहाँके भव्यताके साथ एमकी दाबर अहाँके दशैं मना रहल है। जनकपुर धामके दशमीमे आरो ठाम सबके दशमीमे की फरक रहै छै? आब देखियौ, हमसब एना सेटे जे देखै छी, आब हिन्दुस्तानमे हमसब नहि जाइ, नेपालेमे जे कहबै तऽ ई बलि प्रथा अहाँके जनकपुरमे सबसँ शुरुआत बलि प्रथा एहिसँ शुरू भेलै। ताहि दुआरे अइए जे हइ ने दोसरके एहिके जे तुलना करबै तऽ जेना बलिएके बात कहै छै, हजारो हजारमे जाइ छै, 2000 4000के बादमे हजारो बलि चढ़लाके बावजूद, ताहि दुआरे दोसरके तुलना एहिके जे तुलना करबै तऽ बलियो प्रथासँ एना अहाँके लोक बेसी महत्व दऽ रहल है। फरक इएह सब छै। अपनेके दशईके तैयारी केहन छै? आब हमरा व्यक्तिगत कहब तऽ हमसब आब राजनीति करऽवला लोक छी। आब हमसब मिथिला राज्यमे छी, हमरा सबके तैयारी करही पड़ै छै, करबे करबै, ओहिमे कोनो दू मत नहि छै। अच्छा, ई दशई जे मनायल जाइ छै से किया मनायल जाइ छै? आब देखियौ, ई की अहाँके ई अहाँके बौद्धिक रूपसँ जे देखबै, अहाँके आधुनिक तरीकासँ जे देखबै तऽ ई आधुनिकीए टाइमसँ अभी मॉडर्न दुनिया भऽ गेलै। कि पहिने अहाँके रावणके आओर युद्ध जे भेलै तऽ ओकरे संहार करऽके लागि, ओकरे नाश करऽके लागि बलि जाइए, जे अहाँके जे माता जे अहाँके पीठ से हइ से ओ अहाँके अवतार लेने हइ, अहाँके रावणके वध करऽके लागि अहाँके ई बलि प्रथा शुरू भेलै। अखनके जे युवा सबके छै, युवा क्लब सबके भूमिकाके दशमीमे की की भूमिकाके केहन रूपसँ लेबै अपने सब? अब देखियौ, युवा सब अखन तऽ ओते मिच्योर नहि भेलै। युवा इन्जॉय लऽ रहल एकरा, कि वास्तविक बात युवा सब बुझि नहि रहल छै। जाहि दिन जे युवा सब जे बुझि जाय, धार्मिक रूपसँ जे बुझि जाय, सनातनके लागि, सनातन धर्मके लागि जे बुझि जाय तऽ जनकपुर अहाँके जयमय भऽ जेतै आओर ओहिसँ बेसी उत्साह बढ़तै। अखन तऽ ई चीजके युवा सब नहि बुझि रहल है। अच्छा, जनकपुर धाममे सबसँ नीक कोन ठाम पूजा होइ छै दुर्गा मैयाके? दुर्गा मैयाके पूजाके सवाल अब जे जनकपुरेमे होइ छै। जनकपुरके कोन ठाममे? जनकपुरके देवी चौक। देवी चौक। आ राजदेवी मन्दिरके तैयारी केहन छै? राजदेवी मन्दिर आ देवी चौक हमसब ओकरे बुझै छियै, वएह। हँ, बुझलियै ने, हमसब वही ओकरे मना रहल छी, राजदेवियो हमसब ओकरे कहै छियै। अपने के शुभ नाम? जी, हमर नाम संजय कुमार यादव भेल। संजय जी, अपने के दशमी के तैयारी केहन चले? जी, भव्य भऽ रहल है। एहि दशमीमे हमसभ अहाँके प्रत्येक साल नवरात्रा करै छी आ अहू साल अपने माता रानीके पूजाके लेल, उपासनाके लेल हम अपनेके पूर्ण रूपेण तैयारी छी। घट स्थापनासँ हम 9 दिन अपनेके व्रत बैसै छी आ भव्य तैयारी भऽ रहल छै। दशमी के एते धूमधामसँ मनाबैके पाछूके कारण की भऽ सकैए? देखू, ई सनातन आओर पौराणिक ई अहाँके जे धार्मिक अहाँके हिन्दूके ई जे कहबै जे ओ धरोहरके रूपमे है, ई आइसँ नहि, ई सनातन है, युगो युगसँ भऽ रहल है। ताहि दुआरे हमसभ अहाँके जते हिन्दुत्व जे मानैवला छी से अहाँके माता रानीके अहाँके कृपासँ जे अपनेके हमसभ अहाँके हुनका हुनका पर अहाँके आराधना करै छी आओर अपन मनके इच्छा आकांक्षा जे पूरा होइ छै से विश्वास है जे कहल गेल है। आओर अखनी अहाँके जे एकरा मनाबऽके इहो कारण है कि विष्णु भगवान अहाँके जे 10 दिनके लेल ई संसारके भार, ई संसारके जिम्मा ई माता रानीके अहाँके जे जिम्मामे होइ छै, ई दशमीमे ई संसारके चलबऽके जिम्मा ई माता रानीके। ताहि दुआरे हमसभ जतेक हिन्दू सनातनी सब धर्म छी मानै छियै से सब अहाँके एहि कथी छै, ओना तऽ दशमी 4 गो होइ छै, लेकिन खास कऽ के ई दशमी जे कार्तिकवला जे होइ छै जे भव्य रूपसँ मानल जाइ छै, ताहि दुआरे अपनेके सम्पूर्ण हिन्दू धर्म धर्मावलम्बी सब अहाँके एहि पूजाके धूमधामके साथ मनबै छथि। युवा सबके दशमीके उत्साहके लऽ कऽ की कहबै अपने? युवा सबके इएह कह चाहबै कि अपन सनातन, अपन परम्परा, अपन अहाँके जे पहचान है, जे रीति रिवाज है, जे सांस्कृतिक है, ओकरा नहि बिसरू, एहिमे लागऽ पड़तै सेहो। जे हमरा सबके वास्तवमे ई जनकपुर, ई अहाँके जनकपुर धार्मिक स्थल है। जनकपुर जे अहाँके धार्मिक स्थल भेलाके चलते एहिके युवा सबसँ आग्रह ई है कि अपने की राजा जनकके ई अपनेके जे ई राज्य है, राजा जनकके अहाँके कुल देवी माता राजदेवी छथिन, हुनकर अहाँके आराधनामे एहि अहाँके जे भव्य रूपसँ सनातन कालसँ अपनेके जे होबऽ जा रहल है, एहिके युवा सब इहो कहबै कि अहाँके जे मधेश प्रदेशके अहाँके ई राजधानी है, एहि राजधानीमे अहाँके जनकपुरके अहाँके जनकपुरके जानकी मन्दिर और राजदेवी मन्दिर, राम मन्दिर, ई जे धर्मके जगह से ही जनकपुरके अहाँके ई जे एते बड़का अहाँके जे एकर महत्व है, ताहि दुआरे एहिके खास करके मिथिलाके मधेशके युवा सबके हम ई कह सकै कि अपने सब अपन जे कर्म है, जे अपन धर्म है, ओ करबे करू, लेकिन अपन धर्म प्रति अपन संस्कार संस्कृतिके जगेरना सेहो करू और कुलत से अहाँके बचू और ई समाजके केना उजागर करबै, ई धर्म और अधर्मके लड़ाइके अहाँके जे जे धर्म और अहाँके अधर्म पर जे विजय भेलै ताहि स्वरूप माता रानीके हमसब एहि दशमीमे 10 दिन अहाँके आराधना पूजा विभिन्न हिसाबसँ लोक अपन करै छथि। आ ई करू आ अपन पहचान अपन संस्कृति अगाडि लऽ जाउ, विश्वमे पहचान कराउ, से हम एहिके युवा सबके आग्रह करबै। और एहि सबमे अहाँके सब लोक अहाँके सारा हिन्दू सब अहाँके मतलब कहै छै अपना जगह जगह पर लोक अहाँके तऽ माता रानीके हरेक घरमे ई तऽ अहाँके मन्दिर छै, ई तऽ हरेक घरमे हुनकर आराधना पूजा होइ छै, गाँव गाँवमे टोल टोलमे होइ छै, लेकिन आन जगहसँ पूरे नेपालमे देखल जाय तऽ सबसँ भव्य आओर सभ्य तरीकासँ आओर ई कि युवा सेहो अपनेके बहुत जोर शोरसँ बिना अहाँके कथी कहै छै चन्दा सन्दाके अहाँके एहिके युवा सब क्लब सब युवा सब एहि अहाँके अभी तक ल जनकपुरके संस्कृति संस्कार परम्पराके बचेने है आ ई ई बचतै आ एहिमे आओर सक्रिय भऽ के लागू से हम। अच्छा, सुनऽमे आयल रहै कि जनकपुर धामके दोसर ठामनके कम्पेयरमे बहुत नीक दशमी मनायल जाइ छै, एहिके कारण की छै? जी, तकर कारण है पहिले कहि देलियै कि अहाँके जनकपुर जे है राजा जनकके अहाँके धाम है, एहि अहाँके हिन्दू के परम्परा रीति रिवाज संस्कार मनावल लोकके अहाँके संख्या बेसी है, साधु सन्तके बेसी है, एहि धर्म ग्रन्थके बेसी मानैवला है, पूजा पाठ पर विश्वास करैवला है, बेसी मठ मन्दिर। ताहि दुआरे हमरा अहाँके रगमे मतलब ब्लडेमे ई है कि अहाँके जे जे अपन संस्कार आ संस्कृतिके अगाडि बढ़ाइ से हमरा अहाँके मतलब मेन अहाँके जे ओ ओरिजिन है, ताहि दुआरे आन ठामसँ एहिके लोक भव्य तरीकासँ पूजा पाठ करैके विधि सेहो अहाँके हमरा बिहारके दोसर जगहसँ बेसी लोकके जानकारी छथि। आओर एहि नेपालमे कहल जाय तऽ विजयादशमी जनकपुरमे जे अहाँके अभी अहाँके रावण वध सेहो होइ छै, माता रानीके अहाँके 14-15 हजार एक रातिमे 4-5 घण्टामे बलि चढ़ै छै। आ विभिन्न अहाँके जनकपुरके चारू कोनामे जे अहाँके देवी देवताके मन्दिर है, हरेक मन्दिरमे सजाइ छै। और एहि अहाँके जे वास्तवमे कभी मनोरम दृश्य एहि अहाँके ताल तलैया सेहो है, 72 कोटि 52 कोटि 72 कुण्ड कहै छै। एहि जनकपुरमे अहाँके संस्कृति और धर्मसँ भरल है, ताहि दुआरे एहिके रग रग और घर घरमे संस्कार और संस्कृतिसँ भरल है, ताहि दुआरे आन जगहसँ जनकपुर भव्य और सभ्य तरीकासँ दसैँ मनबै छै। अहाँ बीचमे कहलियै एहिठमन रावण वध सेहो मनायल जाइ छै, रावणके वध पहिले ही भऽ गेल छै तऽ बेर बेर रावण वध किया मनायल जाइ छै? ओहे अपने जे कहने छलियै एहिके युवा सबके वास्तवमे धर्म प्रति जे केना लाग छै, रावण वध के अहाँके जे देखबै छै, हम अहाँ तऽ वास्तवमे नहि देखने छियै, ई सनातन कालसँ पूर्व कालसँ चलि आयल है। वास्तवमे असत्य माति सत्यके जे विजय भेलै ताहि स्वरूप अपनेके मतलब लोक खुशीमे कि वास्तवमे आइ विजयादशमी जे है, जे भगवान राम लंका से माता सीताके अहाँके जे मतलब कथी कहै छै जे लेलकै और अयोध्या से जेना फिरता भेलै अपन राजगद्दीमे, ताहि स्वरूप अहाँके कथी कहै छै जे उत्सव मनायल जाइ छै, विजयादशमी अहाँके मनायल छै। ओहि स्वरूप अहाँके एहिके युवाके नया पीढ़ीके जगाबऽके लागि बुझबऽके लागि एहिके युवा क्लब सब, एहिके व्यापारी बुद्धिजीवी, एहिके समाज नागरिक समाज सब ओहि चीजके एगो अहाँके प्रतीकके रूपमे जे रावण वध सेहो अहाँ करऽ जा रहल है, ओहिके लागि अहाँके आयोजक कमिटीके हमसब बहुत बहुत धन्यवाद देबै कि जनकपुरके आबऽवला जेनरेशन हमरा अहाँ सन सन युवाके अवेयरनेसके लागि जानकारीके लागि। लागि ई कार्यक्रम करै छी। ओ बहुत नीक बात है जे अपन धर्म संस्कृतिके आबऽवला अभी नया पीढ़ी सब सेहो जनै, एहिपर इंटरेस्ट रखै आ ई सनातन सनातन चलै, से ओ अहाँके मतलब निमन सन्देश है, ताहि दुआरे ओ निमन चीज है। अपने के शुभ नाम? जीवछ यादव हमर नाम भेल। जीवछ जी, अपने के दसवीं के तैयारी केहन है? दसवीं के तैयारी हमरा सबके तऽ निम्नेसँ कऽ रहल छी आओर निमनसँ भऽ रहल है से हमसब छी। घरमे कलश स्थापना करै छियै कि? जी जी, घरमे होइ छै कलश स्थापना। जनकपुर के दसैँ के बारे में की कहू? जनकपुरमे तऽ अपनेके दसैँके एकदम भव्य रूपसँ तैयारी भऽ रहल अइ आओर जहाँ तहाँ देखियो रहल छी अपने सब जे एकदम निमनके सँ तैयारी एहिठाम लोक जुटल है आओर करऽमे लागल है, इएह अवस्था अइ एहिठामके। अच्छा, कहै छी कि सुन पड़ि जायत भैरो दशमी जाहिमे झिझियाके कमी अइ, तऽ ई झिझियाके लऽ कऽ की कहबै? आब झिझियाके तऽ आब एहिठाम सेहो सुनै छियै प्रोग्राम सब होइत रहै छै बराबर एहि राजदेवी मन्दिरमे, आ सुनै छियै आ देखबो करै छियै हमसब जे निमनसँ प्रोग्राम सब दै छै एहिठाम, बाहर बाहरसँ सेहो सुनै छियै आबि रहल छथिन। आब एहि ढङ्गके हइ। आ इहो सुनयमे आयल अइ कि धीरे धीरे झिझिया आब कम भेल जा रहल छै, एहिके कारण की छै? देखियौ, आब एना छै कि आब पहिलका लोकसभ अपनेके एहि प्रति कनि जेना निष्क्रिय जकाँ देखाइ दऽ रहल अइ कि झिझिया प्रति खेलब, जेना पहिले अपनेके गाँव घरमे देखै छलियै हमसभ जहाँ तहाँ झिझिया लोक खेलै छलै, भरि दसैँ कंटिन्यू खेललक, लेकिन आब से अवस्था गाँवो घरमे नहि देखाइ दऽ रहल। आब लोक पढ़ऽ लिखऽमे लागि गेलै, एहि चीजके जेना बिसरल जा रहल अइ कि तेहन अवस्था हइ। ताहि दुआरे आब पहिलुका लोकसभ छलैए तऽ ओसभ अपनेके एहि सभपर इंट्रेस्ट बेसी रखै छलैए। आब एखन तऽ भाय बहिन सब एतेक पढ़ऽ लिखऽमे जहाँ तहाँ बाहर बाहर चलि चलि गेलै तऽ एहि चीजके ओतेक मायने नहि राखऽ चाहैत रही, तेहन हमरा सबके बुझाइमे आबि रहल अइ। अपनेके घरमे धियापुता तऽ हैत? जी है। तऽ धियापुता सबके दसमीके मेलाके लऽ कऽ दसैँमे घूमब, ओहिके लऽ कऽ की उत्साह छै, की की डिमांड छै? देखियौ, बच्चा सबके तऽ आब एना होइ छै कि बच्चा सब दसैँमे चाहलक जे हमरा निमन निमन कपड़ा भेटे, निमन निमन अथी सब भेटे, ओ तऽ होइते रहै छै। ई सब कोनो साधारण बात बुझा रहलै हँ। आ हर घरमे ओहने अवस्था है कि हर बच्चाके ओहने डिमांड रहै छै जे हमरा दसैँमे, महिला सबके खास कऽ कऽ ओकरो सबके रहल जे कनि निमन निमन चीज सब ली, निमन निमन चीज कपड़ा लगाइ, घूमी फिरी, ओ आब रहै छै। आब जेना बच्चा सब अहाँके बाहर रहै छै, आब दसैँमे तऽ अबै छै सब, तऽ हुनको सबके रहल कनि निमन निमन कपड़ा सब भेटे, घूम फिर करी दसैँमे, कनि जहाँ तहाँ जाइ आबी, देखी सुनी, से रहै छै। ओ बच्चा सबके तऽ ओ अथी हेबे करै। अच्छा, दसमीसँ अपना सबके सन्देश की भेटै छै? देखियौ, दसमीसँ हमरा अहाँके एकेटा हम हमरा जेना बुझा रहल है जे सत्यके मा अथी असत्यके माथि सत्यके विजय होइ छै, हमरा जे बुझाइमे लागि रहल, कैला पूर्वजोसँ देख रहल छियै आ ओहन अथी है। कैला एहिमे अहाँके लोक कहै छै जे दसो दुआरि खुलल रहै छै, देवी देवता सब अथी रहै छै, ताहि दुआरे जे एकेटा हमसब ई बुझै छियै जे ई असत्य माथि सत्यके विजय होनाइ हमरा सबके बुझाइमे जे है से ई लगैए। हमरा सबके संगमे अखन राम युवा कमिटीके महासचिव विजय कुमार जी छथि, हुनकासँ पुछबनि कि दसमीके तैयारी केहन चलि रहल छै। सबसँ सब प्रथम पहिले मॉडल खबरके जे अहाँ सब एहिठमरा कमिटीमे अयली है, बुद्धि माता मन्दिरके प्राङ्गणमे अयली है, अहाँ सबके हम स्वागत करै छी दिलसँ आओर धन्यवाद दै छी। हम एहि संस्थाके रामया कमिटीके महासचिव छी, हमर नाम भेल विजय कुमार साह। अब सम्पूर्ण नगरवासीमे, पूरा देशवासीमे, धनुषा जिलावासीमे विजयादशमी, दीपावली, छठ पूजाके अग्रिम बधाई आ शुभकामना देबै लए चाहबै से अपनेके जानकारी करबै छी। अब रह गेलै बात विजयादशमीके तैयारी सम्बन्धमे, तऽ हमसब ई जे विजयादशमी बहुत ही हर्षोल्लास आओर भव्यताके साथ मनबै छी। आ ई हमसब आइसँ नहि, 2047 सालसँ हमर पूर्व अध्यक्ष सब, हमर पूर्व गार्जियन लोकनि सब, मतलब कि 2047सँ 2081के मतलब 35 बरससँ हमसब निरन्तर रूपसँ एकटा मिथिलामे नहि, एकटा जनकपुर धामेमे नहि, पूरा मित्र राष्ट्र भारतसँ लऽ कऽ पूरा नेपालमे मतलब कि ख्याति प्राप्त बड़ा दशहरी हमसब जनकपुर धाममे रामया कमिटी द्वारा मनबै छी, से अपनेके हम जानकारी करबै छी। आ पुछली सेकेंड बात अपने तैयारीके बारेमे, तैयारी हमसब मोटा मोटी 1 महीनासँ पंडाल भेलै, बिजली बत्ती भेलै, फ्लावर डेकोरेशन भेलै, ओहिके बादमे सर सफाइ सब भेलै, आओर रोडमे जे बत्ती सब लगबै छै से सब भेलै। हमसब 50%सँ ऊपर काज कऽ चुकल छी आओर दिन राति मेहनत कऽ के पूरे सम्पूर्ण कार्य समिति लगायत हमर कमिटीके जते भी सदस्य सब आदमी सब सङ्गे मिलके आओर समयके मतलब कि पूरे फुल एनर्जीके साथ, फुल उत्साहके साथ सम्पूर्ण तैयारीमे हमसब कतहु कमी नहि छोड़बै। आ आबैवला दर्शालु भक्तजन सब मतलब कि हमरा एहि साल बेसीसँ बेसी विदेशसँ भी, मित्र राष्ट्र भारतसँ भी आओर नेपालसँ भी यहाँ संख्या श्रद्धालुके बढ़े आओर जनकपुरके पर्यटकीय रूपमे एकर विकास होइ, सेहोमे हमर संस्था रामया कमिटी एहि धनुषावासी आओर देशवासीके मतलब कि पर्यटकके भितराबैमे जनकपुरमे एकर खूब विकास होइ, एहिठामके व्यापार बढ़िआँ होइ, ओहिमे हमसब मदद पुरियबै, सेहो अपनेके हम प्रतिबद्धता दै छी। अच्छा, एकर शुभकामना यात्रा कहिया निकलतै? एकर शुभकामना रैली हमसब चतुर्थीके दिन मतलब कि 2081 6 महीना समथिंग 22 गते सोमवारके सवेरे 8:30 हमसब शुभकामना रैली रामया कमिटीसँ निकालबै। ओहिमे अहाँके संयोजक रहै छै रामया कमिटी, महावीरिया कमिटी आओर दोसर अन्य क्लब सब जते भी जनकपुरमे है ओ सब क्लब सब मिलके संयुक्त रूपसँ शुभकामना रैली भव्यताके साथ निकालबै आओर नगर परिक्रमा कऽ के फेर अपनेके राजदेवी मन्दिरमे जाके ओकरा समापन करबै, से अपनेके जानकारी करबै छी। अच्छा, कहै छै कि सुन पड़ि जायत भैरव दशमी जाहिमे झिझियाके कमी अइ, तऽ झिझियाके तैयारी केहन चलैए? झिझियाके बहुत नीक अपने सवाल केलियै हमरासँ। झिझिया हमसबके अपना मैथिल मिथिलाके बहुत लोक परम्परागत चलते आबैवला कार्यक्रम है झिझिया। ई झिझिया हमसब बहुत नीकसँ बहुत धूमधामके साथ सप्तमीके दिन स्पेशल झिझिया प्रोग्राम रखिके पूरे मतलब कि झिझियाके बुझू कि एहन एहिठाम ख्याति प्राप्त है कि लगभग एहि झिझिया जे हमसब अपना क्लबमे अपना बहुदेवी माता मन्दिर प्राङ्गणमे करै छी से अपना एहि वड़ी पड़ीमे कतहु नहि होइत होतै एतेक नीक, जतेक नीक हमसब ई झिझिया एहिठाम मनबै छी। आ झिझिया वास्तवमे कहल जाइ छै कि एकटा डाइन जोगिन, अपना सबके देहातीमे कहनाम हइ, मैथिलीमे एगो कहनाम हइ, डाइन जोगिनके भगाबैके लेल झिझिया करै छी तऽ डाइन जोगिन नहि अबै छै, सेहो हमसब जे बुझै छी बचपनसँ से बात अपनेके जानकारी करबै छी। कहै छै कि जनकपुरके दशमी बहुत सुन्दर होइ छै, एकर कारण की छै? सबसँ पहिले तऽ जनकपुरके दशमिए नहि, जनकपुरके कोनो भी हमसब पर्व जेनाकि बड़ा दशमी भेलै, छठि भेलै, दीपावली भेलै, ई एकर सुन्दरता किछु अलग किसिमके हइ। मतलब कि आओर देशमे आओर मतलब कि राज्यमे आओर क्षेत्रमे जे मनबै छी सब पर्व ओहिसँ अलग किसिमके मनाबैके आ एहिठामके झलक किछु अलग प्रभावित होइके कारण की एहिठामके मिथिलावासी पूरा मिथिला कल्चरसँ जुड़ल छै आ जानकी माताके पवित्र भूमि भेलाके कारणसँ एहिठामके कोनो भी उत्सव दशईंएके बारेमे बुझली तऽ दशईं दोसर किसिमके आओर अच्छा मतलब कि बहुत भव्यताके साथ होइ छै, से वही कारणसँ एहिठामके दशईं